नमस्कार, जानकी एफएम 106 मेगाहर्ट्ज जानकी समाचार में अपने के स्वागत है। राजन से सुनल जाओ समाचार। एखनुका मुख्य समाचार। जयनगर जनकपुर बर्दिवास रेलवे विस्तार समझौता पूरा भ चुकल तराई मधेश लोकतांत्रिक पार्टी के केंद्रीय उपाध्यक्ष लाल के कहब कांग्रेस एमाले अपने सोच रखने जेहन काज करने देने प्रधानमंत्री भट्टराईक आरोप। महोत्तरीक सदरमुकाम जलेश्वर में आइ बाजार अनुगमन कयल गेल। सहमति आवश्यकता आ बाधक दुनू रहल तराई मधेश लोकतांत्रिक पार्टी के अध्यक्ष ठाकुर के स्पष्टोक्ति। अफगानिस्तान में विद्रोही के आक्रमण में पड़े 2 अमेरिकी सैनिक के मृत्यु। तराई मधेश लोकतांत्रिक पार्टी के केंद्रीय उपाध्यक्ष वीरकेश चंद्र लाल जयनगर जनकपुर बर्दिवास रेलवे विस्तार संबंधी संपूर्ण समझौता भौतिक योजना तथा निर्माण मंत्रालय पूरा क चुकल बतौने छलखिन। तराई मधेश महिला संघ धौसाक प्रथम जिला अधिवेशन के जनकपुर में उद्घाटन करैत उपाध्यक्ष लाल एहन बात बतौने छलखिन। भविष्य में काठमांडू धरि रेलवे विस्तार करऽ के मंत्रालय के योजना रहल उपाध्यक्ष लाल के कहब छलनि। रेलवे विस्तार सँ मधेशक आर्थिक अवस्था सुदृढ़ हेतैक आ जनकपुर प्रमुख व्यापारिक केन्द्र बनतैक, एहि बात के ध्यान में रखैत रेलवे विस्तार के तराई मधेश लोकतांत्रिक पार्टी प्रमुख केंद्र बिंदु बनौने हुनक कहब छलनि। जयनगर से लऽ बर्दिवास तक के बड़ी लाइन के रेलवे जकरा आगा बढ़ावे के बहुत दिन से बात चली छलैया, उ सारा काज और संपन्न पूरा कर देलखिन। कागज पत्तर के सब समझौता वगैरह सब भऽ गेलै जे मेची से महाकाली तक राजमार्ग के बगल तक हमसब रेलवे लाइन के निर्माण करी और काठमांडू से हमसब पहुंचे। जखने रेलवे लाइन जयनगर से अहाँके जनकपुर तक बर्दिवास जैसे मान लिअ शुरुआती में अगर आइ समझौता माने कार्यान्वयन शुरू भऽ जाए 3 बार 4 बरस के अंदर में फटाफट अहाँके बड़ी लाइन लागि जेतै, तो मालगाड़ी आबऽ लगतै, ट्रेन आबऽ लगतै। अहाँ कलकत्ता, बंगलोर, बम्बई, भारत के सब बड़का बड़का देश सब में, चीन में हिमालय पहाड़ पर नहीं जेबै, लेकिन भारत के सब देश में अहाँ जा सकै छी। अहाँके व्यापार बढ़ि जायत, अहाँके रोजगार बढ़ि जायत, अहाँके बाजार बनि जायत। अहाँ जे उत्पादन करब, कोनो फैक्ट्री खोलब, तो अहाँके भारत में जे छै से सम्पूर्ण बाजार में अहाँके जेतै। आ तब अहाँ कल्पना करियौ जे जनकपुर की भऽ जेतै, व्यापार के केंद्र भऽ जेतै। सरकार द्वारा हाल ही लाओल गेल विकास संबंधी विधेयक के कांग्रेस एमाले विरोध कऽ विकास के विरोध कर रहल लाल के आरोप छलनि। रेलवे के विकास सँ मधेश के विकास हेतैक आ मधेशक जनता आर्थिक रूप सँ विकसित हेतैक, एहि सोच सँ दुनू दल विकास संबंधी अध्यादेश के विरोध कर रहल हुनक कहब छलनि। सरकार द्वारा प्रस्तुत विकास संबंधी अध्यादेश के जारी करबा लेल ओ राष्ट्रपति संग आग्रह समेत कयने छलखिन। नेपाली कांग्रेस आ नेकपा एमाले देश के वर्तमान समस्या के समाधान नहि होबऽ के रणनीति के संग आगू बढ़ि रहल आरोप लगबैत दुनू पार्टी संहिता विरोधी रहल उपाध्यक्ष लाल के कहब छलनि। संहिता नेपाल जनता के एजेंडा बनि चुकल अछि, एकरा आत्मसात नहि कयनिहार दल बहिष्कृत भऽ जेतैक हुनक चेतावनी छलनि। कांग्रेस भीतर मधेश विरोधी हावी रहलाक कारणे कांग्रेस संहिता के स्वीकार करऽ नहि सकि रहल लाल के कहब छलनि। राष्ट्रपति के कांग्रेस आ एमाले पुनः अध्यादेश नहीं जारी कर। मधेश के हाथ में जब व्यापार चलि जेतै, मधेश जब केंद्र भऽ जेतै व्यापारिक रूप से, मधेश के लोक सब जब आर्थिक रूप से रुपया पैसा में जब मजबूत भऽ जेतै तो हम सब कमजोर भऽ जायत। ताहि कारण सब कहै छथिन कि अध्यादेश अहाँके कांग्रेस एमाले वाला सब जे अहाँ सब जारी नहि करू। हम आइ एहि हिसाबसँ महामहिम राष्ट्रपति से आग्रह करै छियनि जे ई विकास से संबंधित अध्यादेश छै, एहिसँ जनकपुर के विकास नहि होतै, एहिसँ मधेश के विकास नहि होतै। अगर जनकपुर के विकास भेलै, मधेश के विकास भेलै, संपूर्ण देश के विकास होतै, तऽ एहि विकास के काम के नहि रोकल जाय और राष्ट्रपति यथाशीघ्र विकास से संबंधित ई जे रेलवे संबंधी जे अध्यादेश छै, एहि अध्यादेश के से ओ जारी करे और सरकार के सहयोग करथिन जाहिसँ अहाँके देश के विकास हो, मधेश के विकास। लेकिन संहिता आज जनता के एजेंडा बन गई है और कांग्रेस एमाले बुझ लो जे अगर जनता के साथ चलऽ चाहे तो संहिता के स्वीकार करो और संहिता के स्वीकार करा के बाद में चाहे संविधान सभा के पुनः स्थापना कर हो, चाहे नया निर्वाचन में जाकर हम सब दोनों चीज के लिए तैयार छी। संविधान सभा के पुनः स्थापना करू, संघीयता के अहाँ मानू, संविधान के अहाँ घोषणा करू, तब के हम सब तैयार छी। आ नहीं तो जनता के बीच में चलऽ के हिम्मत हो तो जनता के बीच में चलू, नया निर्वाचन में चलू। जनता यदि अहाँ के वोट दे तो अहीं के बात है, जनता अगर संहितावादी के वोट देलकै, मधेशवादी के वोट देलकै, तो अगर बात अहाँ सबके मानऽ पड़त। मधेशवादी दल बीचक एकता के बादे मधेसी के अधिकार सुनिश्चित भ सकैत अछि उल्लेख करैत ओ सम्पूर्ण मधेशवादी पार्टी के एकता के लेल आह्वान केने छलखिन। एकजुट भऽ कऽ चुनाव में गेलाक बाद मधेसी के अधिक स्थान औतैक आ मधेसी के आवाज मजबूत हेतैक एहि सोच सँ हुनक पार्टी एकता के प्रस्ताव लौने लाल बतौने छलखिन। मधेशवादी दल बीचक एकता के लेल तराई मधेश लोकतांत्रिक पार्टी कोनो त्याग करबा लेल तैयार रहल हुनक कहब छलनि। कार्यक्रम में संबोधित करैत संघक केंद्रीय अध्यक्ष चंदा चौधरी मधेश में विद्यमान विकृति सबके समाप्त करबा में संघ अभियान शुरू करने जानकारी देने छली। घूंघट मधेसी के संस्कृति अछि आ दहेज डाइन जोगिन तथा भ्रूण हत्या विकृति रहल उल्लेख करैत एहि के समाप्त करबा लेल संघ अभियान शुरू करने वो जानकारी देने छली। तराई मधेश महिला संघ धनुषा के अध्यक्ष बिन्दु ठाकुर के अध्यक्षता में सम्पन्न उक्त कार्यक्रम में केंद्रीय कार्य संपादन सदस्य एवं धनुषा जिला संयोजक डाक्टर विजय कुमार सिंह, सह संयोजक परमेश्वर शाह, गीता ठाकुर, रीता झा, सुधा झा, कविता झा, रेणु झा, जगन्नाथ चौधरी, धीरेन्द्र बहादुर सिंह, विजया लाल, भोलानाथ झा, योगेन्द्र राय आ कुंती पाठक सहितक वक्ता सब अपन अपन मंतव्य रखने छलथि। प्रधानमंत्री डाक्टर बाबूराम भट्टराई कांग्रेस आ एमाले सोच अपने सोच रखने जेहन काज करऽ नहि देने आरोप लगौने छलखिन। राजधानी में प्रगति महिला समाज के ज्येष्ठ नागरिक सम्मान कार्यक्रम में बैठ प्रधानमंत्री डाक्टर भट्टराई अपने चाहियो का काज करऽ नहि सकल आ ओहि के दोष विपक्षी सबके देने छलखिन। ओ दल सब विमर्श के प्रक्रिया में रहलाक कारणे राजनीतिकरण लागल कारी बादल जल्दी हटा दावा केने छलखिन। अध्यादेश सेहो जारी करऽ नहि देब, बजट सेहो लाबऽ नहि देब कहैत प्रधानमंत्री विपक्षी दल आ राष्ट्रपति प्रति असंतुष्टि जनौने छलखिन। एहि बीच प्रधानमंत्री डाक्टर बाबूराम भट्टराई आइ विकट कर्णाली अंचल दलित बस्ती में पहुंचल छथि। प्रत्येक महीना के एक दिन जकाँ जनता के घर में बास पैसा के प्रधानमंत्री के नियमित कार्यक्रम अंतर्गत आइ जुमला पहुंचल प्रधानमंत्री के निजी सचिवालय जनौलक अछि। महोत्तरीक सदरमुकाम जलेश्वर में आइ बाजार अनुगमन कयल गेल अछि। जिला प्रशासन कार्यालय महोत्तरी आ घरेलू उद्योग कार्यालय के संयुक्त नेतृत्व में कयल गेल बाजार अनुगमन कार्यक्रम में अधिकांश होटल तथा दुकान सब में डेट एक्सपायर सामान सब भेटल छल। महोत्तरी के निमित्त प्रमुख जिलाधिकारी राधेश्याम गिरी के नेतृत्व में कयल गेल बाजार अनुगमन कार्यक्रम में नगरपालिका के प्रतिनिधि तथा पत्रकार सबक सहभागिता रहल छल। तराई मधेश लोकतांत्रिक पार्टी के अध्यक्ष मोहन ठाकुर देश के जल्दी निकास देबऽ पड़ऽ के बाध्यता आवश्यकता सबक समक्ष आयल बतौने छलखिन। वैधानिक अव्यवहारिक कठिनाई के कारण समस्या समाधान के सबके सकारात्मक भूमिका निर्वाह करऽ पड़त ठाकुर के कहब छलनि। पार्टी के एक नंबर क्षेत्रीय अधिवेशन उद्घाटन में सर्लाही आयल ठाकुर आइ ईश्वरपुर में आयोजित पत्रकार भेटघाट कार्यक्रम में सहमति के लेल अपन पार्टी कहियो भी सकारात्मक भूमिका निर्वाह करत बतौने छलखिन। धनुषाक शांति सुरक्षा के अवस्था में सुधार देखल गेलाक बादो विगत जनवरी महीना से जून धरि आपराधिक गतिविधि में वृद्धि भेल इनसेक जनौलक अछि। मानवाधिकार वर्ष पुस्तक 2013 के अर्धवार्षिक प्रतिवेदन सार्वजनिक करैत इनसेक धनुषा के प्रतिनिधि विनोद महरा आपराधिक क्रियाकलाप, घरेलू हिंसा, महिला विरुद्धक भेदभाव तथा दुर्व्यवहार में कोनो कमी नहि आयल बतौने छलखिन। एहि पक्ष किछु स्थान में बल प्रयोगक घटना आ रमणन चौक में बम विस्फोटक घटना से जिला में त्रास के वातावरण देखल गेल प्रतिवेदन में उल्लेख कयल गेल अछि। इनसेक के प्रतिवेदन अनुसार जनवरी से जून धरि गैर राज्य पक्ष धनुषा में 5 महिला आ 10टा महिला सहित 15 गोटे के हत्या भेल अछि तऽ तहिना विभिन्न घटना में राज्य पक्ष 6 आ गैर राज्य पक्ष 35 गोटे के घायल भेल छैक। गैर राज्य पक्ष महिला अधिकार उल्लंघन 14, बाल अधिकार उल्लंघन 3, अपहरण 1टा घटना प्रतिवेदन में उल्लेख कयल गेल अछि। नेकपा एमाले के अध्यक्ष झलनाथ खनाल राष्ट्रीय समिति के सरकार गठन विद्यमान संकट समाधान के मुख्य विकल्प भेल बतौने छलखिन। अध्यक्ष खनाल काज नहि लागऽ वाला कागज के खेसरा अध्यादेश पठाकर राष्ट्रपति के निर्देश सरकार संग आग्रह करने छलखिन। प्रेस चुताई नेपाल आधा दिन के बेसी में कने पत्रकार सम्मेलन में अध्यक्ष खनाल राष्ट्रीय समिति के सरकार मात्र संकट के समाधान के उपाय रहल बतौने छलखिन। नेपाल स्वास्थ्य कर्मी संघ धनुषाक जिला जनस्वास्थ्य कार्यालय के 11 सदस्यीय इकाई कमिटी गठन कयल गेल अछि। नेपाल स्वास्थ्य कर्मी धनुषा के आयोजना में सम्पन्न कार्यक्रम में प्रदीप अधिकारी के अध्यक्षता में इकाई कमिटी के गठन कयल गेल छैक। कमिटी के उपाध्यक्ष में उमेश शाह, सचिव में अशोक कुमार शाह, कोषाध्यक्ष में कल्पना कुमारी शाह, सह सचिव में सूर्यनारायण शाह के चयन कयल गेल अछि। तहिना कमिटी के सदस्य सब में महेन्द्र शाह, मनोहर यादव, दयानंद ठाकुर, मिलीना खातून, गंगा ठाकुर आ भोगेन चौधरी के चयन कयल गेल छनि। कमिटी के आमंत्रित सदस्य सब में फुलगेन शाह, रामपुर फुकार दास आजीवन मंडल के चयन कयल गेल संघ जनौलक अछि। एहिसँ पहिने नेपाल स्वास्थ्य कर्मी संघ धनुषाक अध्यक्ष बेचन यादव के अध्यक्षता में सम्पन्न उद्घाटन कार्यक्रम में नेपाल निजामती कर्मचारी यूनियन धनुषा के अध्यक्ष राजकिशोर राउत, राम गुलाम कर्ण, शिवजी दास, सुरेश पासवान, महेंद्र यादव सहितक व्यक्ति सब संबोधन केने छलखिन। नेपाली कांग्रेस द्वारा हदबाड़ा में निर्माण कयल गेल शहीद कामेश्वर कुशेश्वरक शाली अनावरण करबायल पार्टी सभापति सुशील कोइराला आश्विन 1 गते जनकपुर आबि रहल छथि। शालिक अनावरण कार्यक्रम के विषय में जानकारी देवल धनुषा जिला पार्टी कार्यालय आइ आयोजित पत्रकार सम्मेलन में एहन जानकारी देल गेल छल। शिक्षा नीति 2028 के विरोध में शुरू भेल आंदोलन के विक्रम संवत 2029 सालक विद्यार्थी आंदोलन के शहादत प्राप्त कयनिहार कामेश्वर कुशेश्वरक शालिक निर्माण करबा में कांग्रेस के 40 वर्ष लागल अछि। दुनू गोटे के शहादत के बाद और कड़ा रूप लेने आंदोलन के बाद शिक्षा नीति सेहो खारिज भेल छल। 8 लाखक लागत में भारतक जयपुर में शाली के निर्माण कयल गेल पत्रकार सम्मेलन में जानकारी देल गेल छल। पत्रकार सम्मेलन में वरिष्ठ सभापति राम सरोज यादव एहि दुनू शहीद के शालिक निर्माण में एतेक पैघ समय लगबाक पार्टी के कमजोरी रहल बतौने छलखिन। आश्विन 1 गते विगत में विद्यालय सब बंद होइत आबि रहल छल उल्लेख करैत दुनू शहीदक स्मरण में सार्वजनिक छुट्टी देबय लेल कांग्रेस धनुषा सरकार संग मांग कयलक अछि। आईसीसी लीग डिवीजन 4 में नेपाल के तरफ से डेनमार्क के विरुद्ध 113 रन बनौनिहार बल्लेबाज अनिल मंडल के आई जनकपुर में बयान स्थल में स्थानीय सब सम्मान केने छल। नेपाल आईसीसी डिवीजन 4 में सबटा मैच जीतैत विजेता टीम बनल अछि, जाहि में डेनमार्क विरुद्ध मंडल 113 रन बनौने छलखिन। डिवीजन 4 के उपाधि हासिल कर स्वदेश घुरलाक बाद मंडल राजधानी में छलथि। आई मात्र ओ अपन गाम मिथिलेश्वर मोहाटी पहुंचल छलथि। मंडल के गांव में सेहो गुमा सब सम्मान केने छलखिन। अनिल के धानुक समुदाय के वृद्ध सुखदेव मंडल जानकी मंदिर के फोटो दऽ सम्मान केने छलखिन। नेपाल के एखन धरि के क्रिकेटक इतिहास में सबसँ पैघ जीत लीग डिवीजन 4 जिताबय में विस्फोटक बल्लेबाज मंडल देने योगदान के सम्मान करैत स्थानीय सब फूलमाला अबीर लगा कऽ हुनका सम्मान केने छलखिन। संगहि मंडल एशिया के नन्नट टेस्ट टीम सभक दुबई में होवला एसीसी ट्रॉफी खेलक लेल परसू घर से विदा हेता बताओल गेल अछि। ज्ञातव्य है जे नेपाल क्रिकेट टीम के लीग डिवीजन 4 जितलाक बाद राजधानी पहुंचल खिलाड़ी कोच सहितक संपूर्ण टीम के सम्मान में प्रधानमंत्री डाक्टर बाबूराम भट्टराई सेहो सम्मान कार्यक्रम के आयोजना केने रहथि। जनकपुर सिगरेट फैक्ट्री के अवकाश प्राप्त कर्मचारी सब अवकाश के बाद प्राप्त होवला रकम एखन धरि उपलब्ध नहि भऽ सकल कहैत अवकाश प्राप्त कर्मचारी सभक अवस्था दिन प्रतिदिन दयनीय होइत जा रहल जनौलक अछि। फैक्ट्री परिसर में आइ पत्रकार सम्मेलन कऽ अवकाश प्राप्त कर्मचारी संघर्ष समिति के संयोजक सकन प्रसाद गुप्ता अवकाश प्राप्ति के बाद उपलब्ध होवला सुविधा के लेल राज्य पूर्ण रूप से उदासीन देखल गेल आरोप लगौने छलखिन। अवकाश प्राप्त 168 कर्मचारी के रकम उपलब्ध करा देबय लेल प्रधानमंत्री, संबंधित मंत्री, विभिन्न राजनीतिक दलक शीर्ष नेता सब संग गुहार कयलाक बादो एखन धरि कोनो सुनवाई नहि हो सकल दुखद रहल अवकाश प्राप्त कर्मचारी सबके कहब छलनि। अवकाश प्राप्त भेलाक बाद रकम के अभाव में औषधि उपचार नहि करा सकलाक कारण किछु कर्मचारी के परिवार के सदस्य तथा स्वयं के कर्मचारी के निधन सेहो भऽ गेल छनि। अवकाश प्राप्त कर्मचारी सभक अनुसार संयोजक गुप्ता के माय आ पुत्र के रकम आर्थिक अभाव के कारण मृत्यु भऽ गेल अछि। तहिना अवकाश प्राप्त कर्मचारी भूपेन्द्र बहादुर कार्की के सेहो इलाज के अभाव में निधन भऽ गेल हुनक सभक कहब छलनि। तहिना अवकाश प्राप्त कर्मचारी लालचंद्र सहनी, वन गोपाल, बाल गोपाल ढकाल आ बाल गोपाल नकर्मी गंभीर अवस्था में रहल बताओल गेल अछि। फैक्ट्री के महाप्रबंधक हृदय नारायण मिश्र 1.5 महीना भीतर रकम उपलब्ध कराबा के प्रतिबद्धता विगत चैत महीना में देने मुदा एखन धरि रकम उपलब्ध नहि भऽ सकल कहैत अवकाश प्राप्त कर्मचारी शिकायत व्यक्त केने छलखिन। कारखाना में कार्यरत कर्मचारी सबके दरमाहा भत्ता के लेल एखन धरि 20 करोड़ रकम आबि चुकल मुदा अवकाश प्राप्त कर्मचारी के वे वास्ता कयल गेल हुनक सभक आरोप छलनि। आर्थिक वर्ष 2067-68 से चालू आर्थिक वर्ष धरि 3 चरण में कारखाना के कुल 168 कर्मचारी के अवकाश देल गेल छनि। अवकाश प्राप्त प्रत्येक कर्मचारी के विभिन्न सुविधा सहित 13 से 14 लाख रकम उपलब्ध करबाक छैक। अब तापक्रम एखन जनकपुरक तापक्रम 32 डिग्री सेल्सियस रहल अछि। प्रमुख समाचार अंत में पुनः एक बेर फेर सँ। जयनगर जनकपुर बर्दीबांस रेलवे विस्तार समझौता पूरा भ चुकल तराई बधिष्ठ लोकतांत्रिक पार्टी के उपाध्यक्ष लाल के कहब कांग्रेस आ एमाले अपने सोच रखने जेहन काज कर नहीं प्रधानमंत्री भट्टराईक आरोप। महोत्तरी सदरमुकाम जलेश्वर में आइ बजार अनुगमन कयल गेल। सहमति आवश्यकता आ बाधक दुनू रहल तराई मधेश लोकतांत्रिक पार्टी के अध्यक्ष ठाकुर के स्पष्टोक्ति। राष्ट्रपति यादव के निजिस्कावर नेकपा एमाले के अध्यक्ष खनाल के आग्रह। अहिक संग आजुक जानकी समाचार एतै सम्पन्न होइत अछि। समाचार कक्षक सम्पूर्ण सहकर्मी के संग हम राजन आज्ञा साहब समाचारक दोसर बुलेटिन के संग काल्हि भोर उपस्थित रहबे करब। ताधरि सुन जानकी एफएम 106 मेगाहर्ज। नमस्कार। पल पल के खबर घर बैसल सुनू।